जन के सेट पर आइयो हम कार्यक्रम में फेक कल के उपस्थित छी हम पुष्पा और तेनाहिते हमरा टेक्निकल ओर से सपोर्ट कर रहल छी मित्र दिलीप जी। और जरूर साथी आई रवि दिन रहल इस कार्यक्रम में किछु खास रहैया, यानी यहाँ सब अपना मनपसंद के गीत संगीत सब सुनि सकै छी, फरमाइश के गीत संगीत अपना साथी संगी सबके डेडिकेट कऽ सकै छी। और ताहिमे कविता आइ किछु क्वेश्चन सेहो रहै छै कार्यक्रम में, तऽ जरूर ओहि क्वेश्चन के आंसर अपने सबके लेल क्वेश्चन अहाँ सबके लेल रहै छै, आंसर अहीं सबके देबे पड़ै छै। तऽ जरूर अहाँ सब तैयार छी तऽ अहाँ सब डायल करी, हमरा सबके नंबर रहल छै स्टूडियो के 041 5 30 601 पर अहाँ सब बातचीत कऽ सकै छी। और अपना साथी संगी सबके जो कोनो शुभकामना संदेश है तऽ फेर कॉल के मार्फत सेहो दऽ सकै छियै। और ई कार्यक्रम अहाँ सब देख सकै छी सप्ताह के 3 दिन, यानी फ्राइडे सैटरडे संडे, अहाँ सब 4 से 5 बजे धरि देखै छी। फरक फरक थीम फरक फरक सेगमेंट के अनुसार कार्यक्रम रहैया। और सप्ताह के लास्ट दिन, यानी कार्यक्रम के मात्र लास्ट दिन रहलै, सप्ताह के लास्ट दिन नहीं रहलै, एकरा तऽ आइ संडे और फेरसँ अहाँ सबके लेल फ्राइडे के कार्यक्रम रहत। तऽ अहाँ सब फोन करय चाहै छी तऽ कऽ सकै छी, मुदा एक गीत राखि रहल छी अहाँ सबके लेल और ई गीत के बाद अहाँ सब गीत फरमाइश करबे टा करब। तऽ जरूर अखन अहाँ सबके शेयर में गीत। ओके, प्रोग्राम के पहिल गीत के बाद पुनः स्वागत है अहाँ सबके कार्यक्रम इफेक्ट कॉल में। कार्यक्रम इफेक्ट कॉल में अहाँ सब जो कॉल कऽ के बातचीत करय चाहै छी तऽ कऽ सकै छी। एखन कोनो मित्र छथि कॉल पर, चली उनका स्वागत करी जी। Hello hello, good afternoon. Good afternoon जी, अपने के शुभ नाम? रमन शाह। कथी कहली नाम? रमन शाह। रमन शाह, कतऽ से बाजि रहल छी रमन जी? जनकपुर से। जनकपुर सर। की छी रमन जी, हाल खबर की छी? आई बारिश के मौसम के मजा लेलिए कि नहीं लेलिए? ले लिया। अच्छा, आई गर्मी कम छी ने? हाँ। हाँ, तो रमन जी आई कार्यक्रम में किछु क्वेश्चन रहै छै, क्वेश्चन दिस चलबै? कथी? आई कार्यक्रम में किछु क्वेश्चन रहै छै जे अहाँ सबके जानकारी होय, तऽ जँ कार्यक्रम देख रहल छी सब दिन तऽ क्वेश्चन दिस चलबै अपने? क्वेश्चन कथी है? हाँ, क्वेश्चन कथी से हम अहाँके कहिए रहल छी, अहाँके अगर जवाब है यहाँ ला तऽ दऽ सकै छी, नहीं तऽ कोनो बात नहीं। क्वेश्चन हम पूछू? क्वेश्चन पूछू? पूछू। ओके, रतंदो रोग कौन विटामिन के कमी से लगे छै? नहीं था है। नहीं था है। अच्छा, तऽ कहू कार्यक्रम में गीत प्ले होते किनका से भी याद कर दे अपने? सबसे पहले अहाँ के। लेकिन लेकिन फरमाइश के लिए तऽ गीत के लिए तऽ आई संडे रहल अछि। कोन गीत सुनबी से कहि दियौ। याद नहीं आबि रहल है? नहीं आबि रहल। ओके, हम सब अपना पसंद से अहाँ सबके देखेबे टा करब गीत, कहू किनका सबके याद करै छी? कथी? किनका सबके डेडिकेट कर रहल छी रमन जी गीत? सबसे पहले अहाँ के। धन्यवाद। अपन फ्रेंड सबके। बस। ओके बाय, फोन करते के लेल बहुत बहुत thanks अपने के। और साथी अहाँ सब गीत संगीत आइ देख सकै छी। ओना तऽ साथी फरमाइश कऽ के नहि गेल अछि, जँ अहूँके फरमाइश अगर चाहै छी करैके तऽ कऽ सकै छी। कला तऽ फर्स्ट कॉलर जे छलखिन ओ फरमाइश नहि केले छै और अहाँ सबके लकी छी जे कॉलर अहाँ फरमाइश कऽ सकै छी। एखन कोनो मित्र छथि जी। हेलो हेलो, नमस्ते। नमस्ते, गुड आफ्टरनून। गुड आफ्टरनून जी, कतऽ से बाजि रहल छी अपने? हम पिरारी से बोलै छी, पिरारी पछियारी टोल से। अच्छा, पिरारी पछियारी टोल से बजै छी, दखनवारी टोल से नहीं? पछियारी टोल का बरहाल से हमार। अच्छा, की छै हाल खबर अपने के? जी एकदम ठीक छै। अपन नाम तऽ कहि दियौ। हमर नाम सुनील दास। सुनील जी, की छै और केना छै तऽ बारिश उरिश भेलै कि नहि ओन्हर अहाँ दिसन? जी बारिश तऽ एकदम ठीके ठीके भेलै। हम तऽ अखन काठमांडू से आबि रहल छी, अखन तुरंते एबते छी रूम में देखलिए अपन टीवी तऽ फोन लगा देलिए। चलो एकदम अपन टीवी देख लियै फोन लगा देलिए। जरूर काठमांडू से आबि रहल छी। और चलो सफर केहन रहलै तऽ? जी एकदम ठीके छलै, रास्ता में तऽ टिप टिप पानी पड़ै छलै, बाइक से एलिए एकदम ठीक छलै। अच्छा, बाइक से एलिए, मौसम कते सुहाना छलै और ओ एकदम एहिठाम हल्का हल्का गर्मी भऽ रहल है फीलिंग। गर्मी भऽ रहल छै ओनाहितो काठमांडू से काठमांडू सब से तो ओनाहितो यहाँ गर्मी हल्का हल्का फीलिंग होबे करै छै। चलू कोनो बात नहीं, अपन कथी कहै छै माटि पानि में चलि अबै है तऽ सब गर्मी खत्म भऽ जाइ छै। जी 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 अपन। हाँ, आब ई कहू सुनील जी, हम किछु क्वेश्चन अहाँ से पूछे चाहब, तऽ संडे के इफेक्ट कॉल में क्वेश्चन रहै छै, तऽ चलू क्वेश्चन दिस। रतंदो रोग अहाँ के कोन विटामिन के कमी से लगै छै? नहीं जानकारी छै। कोनो बात नहीं, कहू गीत बजते, लेकिन गीत बजते नहीं, अहाँ फरमाइश कर सकै छी। हमरा हमको दीवाना करे के भुला देंगे तुमको सनम धीरे धीरे जे गीत छै। हाँ, हम सुनना चाहे छी। हाँ जरूर, कहू किनका सबके डेडिकेट करबे? सबसे पहले अपने के, अपन मिथिला टीम के, अपन टीवी टीम के और साथी सबके। चलो फोन करते के लिए बहुत बहुत धन्यवाद अपने के। और साथ ही हमको दीवाना कर गए फिल्म से वो डेडिकेट होना साथी सबके गीत के लिए है, तो जरूर यही गीत में हम सब याद करे चाहे छी अपना साथी संगीत सबके तो कह सकै छी, लेकिन हमरा सबके याद करे के माध्यम एकेटा रहल अछि जे नंबर रहल 0 41 5 30 601, ओहि पर बातचीत कर सकै छी अहाँ सब। स्टूडियो लाइन हमरा सबके खुला रहल अछि। और कार्यक्रम में जो कविता आइ संडे दिन रहल, संडे दिन अहाँ सब अपना फरमाइश के गीत संगीत सब कार्यक्रम इफेक्ट कॉल के मार्फत अहाँ सब देखा सकै छी अपना साथी संगी सबके। और जरूर एकटा बात ई छै जे अहाँ सब ई कार्यक्रम में 4टा भाषा के गीत संगीत सब फरमाइश कर सकै छी, यानी हिंदी, मैथिली, नेपाली और पंजाबी। तो जरूर चारू भाषा में से कोनो गीत संगीत सब अहाँ सब देखल चाहै छी, देखाबऽ चाहै छी अपना साथी संगी सबके, तो जरूर अहाँ सब डायल करू नंबर, जे नंबर हमरा सबके स्टूडियो के रहल अछि 0 41 5 30 601। तो जरूर अहाँ सबके गीत दिस लऽ चलब। और जे गीत साथी सब फरमाइश कऽ के जा चुकल अछि वएह गीत अहाँ सबके सेवा में राखल जा रहल छी, तो जरूर अहाँ सब देख कऽ एंटरटेनमेंट करू। फर्स्ट कमर्शियल ब्रेक के बाद पुनः स्वागत करे चाहब अहाँ सबके कार्यक्रम में फैक्ट कॉल में। और साथ ही कार्यक्रम में फैक्ट कॉल जो अहाँ सब देख रहल छी अपन टेलीविजन पर, तो जरूर अहाँ सब कॉल कर सकै छी हमरा सबके। अखन कोनो मित्र छथि कॉल पर, चलि हुनका स्वागत करै छी। Hello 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 hello, good afternoon. Good afternoon जी, कतऽ से बाजि रहल छी अपने? जनकपुर कैंपस से। जनकपुर कैंपस चौक से। के जी अपने के शुभ नाम? जी जी अपने के शुभ नाम जी छै? अर्पिता यादव। अर्पिता, ओके अर्पिता जी, के छै हाल खबर त अपने के? एकदम बढ़िया। एकदम बढ़िया, आइ तो बढ़िया रहते, अकेला तो आई इंद्र भगवान आई मेहरबान भगल छथिन सब कोई पर। नहीं अकेला तो बहुते गर्मी चली जनकपुर में और आई काफी दिन के बाद बारिश भेलै। केहन लागि रहल मौसम अहाँ के? आइ बहुते बढ़िया। सुतली कि नहीं? आइ बहुते बढ़िया ठंडा लगे। आइ बहुते बढ़िया ठंडा लगे छै। ठंडा के मजा आइ केना के लेलियै तो? आइ बहुते नीक गेलै। हां ओके ओके। अर्पिता जी जी, हां ई कहू जे कार्यक्रम में किछ क्वेश्चन रहै छै, क्वेश्चन दिस चलबै? जी हां, एकटा गाछ जे अपना सबके गाछ होइ छै, एकटा गाछ अहाँ के सरदर एक दिन में कते ऑक्सीजन दै छै? जी एक त कोनो गाछ से एकटा जे अहाँ के डेली के रूटीन में एक दिन में कते ऑक्सीजन दै छै 24 घंटा में? 4%। 4% जी। ओ मतलब कते ऑक्सीजन अहाँ के केजी में छै, ओना क्वेश्चन केजी में छै जे कते केजी ऑक्सीजन दै छै? अर्पिता जी जी ओके, नहीं मालूम है तक ठीक छै, केला तो क्वेश्चन के आंसर लास्ट में हम कहबे टा करै छी। अहाँ सबके किछु जानकारी होय ताहिके लेल क्वेश्चन रखले रहै छी कार्यक्रम में। कहियो गीत कोन सुना रहल छियै? मैथिली गीत सुनाबै छियै? मैथिलियो बजै छै, पंजाबियो बजै छै, नेपालियो बजतै और हिंदियो बजतै। अहाँ कोन सुनऽ चाहबै से कहू। साजन बनेबै तऽ पागल बना कऽ गेल, से वाला सुना सकै छी? ओके, कहू किनका सबके याद कर रहल छी अहाँ? अच्छा लिअ। साथी संगी सबके नाम लऽ लिअ डेडिकेट में। हमरा चिन्है वाला संपूर्ण साथी सबके। हाँ जरूर, फोन करते के लेल बहुत बहुत धन्यवाद अपने के। और साथी अहूँ सब अगर पागल बना के कोन गीत कहलखिन हँ मैथिली के, जरूर अहूँ सब अपना साथी संगी सबके यही गीत में याद कर जाइ छी। तऽ कऽ सकै छी अखन कोनो मित्र छथि फोन लाइन पर, चलि हुनका स्वागत करै छी। हेलो हेलो, गुड आफ्टरनून जी, कतऽ से के बाजि रहल छी? अनुराग। अनुराग जी, की हाल खबर? ठीक छै। ठीक छै। और की कर रहल छी, घर पर छी या बाहर? टीवी टीवी देख रहल छियै। नाश्ता पानी हो गेलै? हो भए गेल। अच्छा, एउटा पर यो गाना सुनाइदिनुहोस् न प्लिज। अनुराग जी, ओना अहाँ से पहिने जे कॉलर आयल छलखिन अर्पिता जी, वो पागल बनबी कहि के, दीवाना बनबी कहि के पागल बना गेलो, ई गीत डेडिकेट करके जा चुकल छै, तऽ एहि गीत में अपने के याद करे पड़त। लेकिन गीत डेडिकेट करे से पहिने किछु क्वेश्चन रहल इस कार्यक्रम में, क्वेश्चन दिस चलबै हेतै? तऽ ई कहू जे एकटा गाछ एक दिन में कते केजी ऑक्सीजन दै छै? एक गाछ 24 केजी। कते? 24 केजी? हाँ। ठीक छै, लास्ट तक कार्यक्रम देखैत रहब, आंसर पता चलि जायत बाद में। कहू किनका सब याद करे चाहबै गीत में? सबके। धन्यवाद। दिलीप जी के। ओके, बाय बाय। फोन के लेल बहुत बहुत thanks अपने के। और साथ ही आप की कल जाए गीत दिस चलै छी, तऽ गीत के मौका रहल अछि और गीत के टाइम रहल अछि, तऽ जरूर अहाँ सब इंटरटेनमेंट करू। दीवाना बनबी कहि के पागल बना गेलहुँ। ओके, साजन बनबी कहि के पागल बना के गेल। जरूर अहाँ सब मैथिली भाषा के गीत संगीत से मनोरंजन प्राप्त केलियै और जरूर एहने गीत संगीत से आइ मनोरंजन प्राप्त करऽ चाहै छी। तऽ आइ रहल संडे और संडे के रही अहाँ सबके फरमाइश, तखन फेर से कोनो मित्र छथि हुनका स्वागत करै छी। हेलो हेलो जी, गुड आफ्टरनून। जी, कतऽ से बाजि रहल छी अपने? जनकपुरदेखि। जनकपुरदेखि। हजुर को बोल्दै हुनुहुन्छ? हेलो, पार्वती। पार्वती, सन्चै हुनुहुन्छ? हजुर सन्चै छु। के अनि के हुँदैछ आज घरमा? आज घरमा पानी परिरहेछ, यतिकै बसेको। ए, घरमै पानी परिरहेको छ? अनि अनि भिज्नु भएको छैन तपाईँ? घरभित्र कसरी पानी पर्छ? घरको बाहिर चाहिँ पानी परिरहेको छैन? ओके, हेलो हेलो। साथी फोन लगा के शायद गायब भऽ गेल छथिन। और जरूर साथी अहाँ सब गायब नहि हो गेला तऽ हम एनाहिते कन्फ्यूजन भऽ जाइ छी जे कतऽ चलि जाइ छी। अहाँ सब फोन करै छी तऽ बातचीत कऽ के जायब। अखन फेरसँ कोनो मित्र छथि। Hello hello hello, good afternoon. Good afternoon जी, कतऽ से बाजि रहल छी अपने? जी, जनकपुर 0 माइल। 0 माइल से। जी, अपने के शुभ नाम कहबै? जी, अंजलि। अंजलि जी, ओके। अंजलि जी, की छै हाल चाल? एकदम ठीक। एकदम ठीक छै। और की से भऽ रहल छै तऽ आइ अंजलि जी? किछो नहि, बैठल छी बस, तो देख रहल छी। अच्छा, बैसल छियै। जनकपुर में बाढ़ि बाढ़ि उड़ि रहली कि नहि रहली आइ? किया तऽ पानी पड़ला। कनिका मनिका। कनिका मनिका। 0 माइल दिसन आयल छी कि नहि? आयल। हाँ, तब बाढ़ि देखे नहीं गेली अपने अंजलि जी? जी नहीं नहीं, हम ओके, गीत कोन सुनबै आइ? अपना साथ संगी सब कोन गीत देखाबऽ चाहै छियै? डेडिकेट कऽ लिअ, लेकिन डेडिकेट से पहिले फरमाइश कऽ लिअ। जी, मैथिली भोजपुरी चल सकैए? भोजपुरी नहि, मैथिली सुनि सकै छी। मैथिली हिंदियो सुनि सकै छी, जरूरी नहि छै अहाँके मैथिलिए सुनैके, कर चाप नहि छै। 4टा भाषामे से कोनो गीत संगीत सुनि सकै छी। नेपाली भाषाके सेहो अहाँ सब देख सकै छी। तऽ 4टा भाषामे से अहाँ डेडिकेट करू, फरमाइश करू जे कोन सुनऽ चाहबै। जी, अथी नेपाली सुना दू ने एगो। कहू। मेरो फिगर कोका कोला। मेरो फिगर कोका कोला, जरूर कहू किनका सबके याद करबै। लेकिन याद करे से पहिने कार्यक्रम में किस क्वेश्चन रहलै, इस क्वेश्चन दिस चली। हाँ, 3टा अहाँके मुटु होबे वाला अहाँके कहबै तऽ जनावर के नाम की छै? कथी कथी? 3टा मुटु, जेना आदमी के एकटा मुटु होइ छै, सब कोई के एकेटा मुटु होइ छै ओना नॉर्मली। 3टा मुटु, 3टा हृदय होबे वाला जनावर के नाम की छै? नहीं अबै छै तऽ कोनो बात नहि, कार्यक्रम लास्ट तक देखैत रह पता चलि जायत। और केला तऽ अहाँ सबके केओ पूछि सकैए और ओनाहितो जनरल नॉलेज जनरल जानकारी के लेल कहू जे गीत अहीँके फरमाइश गीत बसतै, किनका सबके डेडिकेट करऽ चाहबै अहाँ? नहीं नहीं, हमरे फरमाइश गीत पसंद करी। डेडिकेट कर अपना साथी संगी सबके याद कर लिए गीत में। जी सबसे पहले अहाँ के धन्यवाद। ओकर बाद सुने वाला नहीं सुने संपूर्ण साथी। हाँ चलो फोन करते के लेल बहुत बहुत धन्यवाद अपने के। और साथी हम सब फोन करे चाहै छी, कार्यक्रम में सहभागी होबे चाहै छी, मेरो फिगर कोको कोला गीत के बोल छै और जरूर अहाँ सब गीत में याद करे चाहै छी अपना साथी संगी सबके त कॉल कर सकै छी। हमरा सबके स्टूडियो के लाइन खुला रहल है, स्टूडियो के नंबर वही रहल जे स्क्रीन पर अहाँ सब देख रहल होबै, 041 5 30 601। एखन फेर से कोनो मित्र छथि, चलू हुनका संग बातचीत करी। जी हेलो। हेलो हेलो जी, गुड आफ्टरनून। आफ्टरनून जी, कतऽ से के बाजि रहल छी? जनकपुरबाट बोलेको। जनकपुरबाट अघि नै फोन गर्नुभएको थियो हैन? हजुर हो, अघि थियो, नेटवर्कले खासै नेटवर्कले खासै काम गरेन। हजुर नाम के भन्नुभएको थियो? पार्वती नेपाल। पार्वती नेपाल, ओके। पार्वती जी यो भन्नु तपाईँ के गर्दै हुनुहुन्छ अहिले? भन्दै हुनुहुन्थ्यो घरमा पानी पर्दैछ। घरमा त पानी परिरहेको छैन नि अहिले त, कहीँ पनि पानी परिरहेको छैन अहिले त। पानी त्यतिखेर के अरे बिहान परेको थियो होइन? ओके पार्वती जी, अनि खाजा खानुभयो? मैले पनि खाएँ। अनि आज कार्यक्रममा के केही क्वेसन रहेको छ, क्वेसन सोधौँ हजुरलाई? ल भन्नु, रतन्द रोग कुन भिटामिनको कमीले लाग्छ? रतन्धो रोग हैन, जुन मान्छे हुन्छ दिनमा देख्ने राति नदेख्न नसकिने रोग चाहिँ कुन भिटामिनको कमीले लाग्छ? थाहा छैन भने छैन भन्न सकिन्छ हैन? आएन। ओके अब गीत बज्छ हैन, नेपाली भाषाकै गीत रहेको छ मेरो फिगर कोको काला, याद गरिहाल्नु, साथीहरूलाई डेडिकेट गर्न सक्नुहुन्छ। तपाईको नामबाट चिन्ने नचिन्ने सम्पूर्ण साथीको लागि ओके फोन गर्नुभयो, त्यसको लागि धेरै धेरै धन्यवाद। जरूर साथी आउँछ बातचित कर सकै छी। और साथी चला पार्वती जी और अहाँ सब कहबै त ओना एकटा कलर छथि और जरूर आबि चुकल छी त केला हिनका भगबै, एखन हुनका संग बातचीत करी छी। हेलो हेलो जी नमस्कार। नमस्कार, प्लीज टीवी के म्यूट क लिअ आवाज अहाँ। सरबन मनहरबा सा। सरबन जी आवाज टीवी के आवाज कम कर लिअ। आवाज कम कर दियो सर। ओके सरबन जी, हां कत मनहरबा से कहलिए बजै छियै? हां जी, सिराहा जिला से। सिराहा जिला से बाजि रहल छी। की से अपने के हाल खबर? ठीक है। आ शायद कार्यक्रम में अहाँ के फर्स्ट कॉल रहल अछि नै? हाँ फर्स्ट कॉल हो गया। केहन लगे के कार्यक्रम त? बड़ी बढ़िया लगे के। बड़ी बढ़िया लगे छै। ओके श्रवण जी, आ ई कहू जे अहाँ सबके सिराहा दिसन पानी पड़ल कि नहीं? हाँ पड़ले। पड़ले त एकदम से, कभी त खेत उत कभी त आब धान उन रोपे के सेहो टाइम चलि आयल छै ने? हाँ हाँ चलि आयल। खेत के लेल फायदा कलके या और कभी त अपनो सबके लेल फायदा कलके जे गर्मी बहुत भ गेल छलै, गर्मी के थोड़ा कंट्रोल केलके या। कहियो जे श्रवण जी आइ कार्यक्रम में किछु क्वेश्चन रहल, क्वेश्चन दिस चलू। हाँ त ई अहाँ कहू जे कोन एहन जनावर छै जेकरा 3टा मुट्टू होइ छै? जे नहि बता सकब। नहि पता छै? नहि, हमरा कनि एकटा गाना सुना दू मैथिली। अच्छा मैथिली गाना सुना दू। आ ओना गीत फरमाइश भऽ चुकल अछि, ओना सम्भवतः अहाँ कहि दियौ गीत, अगर हमरा सबके टाइम भेटलै तऽ हमसब बजा सकै छियै गीत के। मैथिली ले सुनू, मैथिली के छोटकी कहिया बनेबै सैया वाला गाना सुना दू। छोटकी कहिया बनेबै सैया वाला, ओके कहू गीत बस किनका सबके डेडिकेट कर जाबे? सरवन नाम से चिन्हे वाला साथी सबके, पहले अहाँ सबके धन्यवाद। ओके बाय, फोन के लेल बहुत बहुत thanks अपने के। और साथी बातचीत भेलै और चलै छी आब गीत संगीत देश और गीत संगीत के बाद ले ब्रेक, अगला तो लास्ट ब्रेक लेब और कभी तऽ कार्यक्रम के बारे में जहाँ तक अहाँ सबके जानकारी होइत और कार्यक्रम अहाँ सब देख सकै छी सप्ताह के 3 दिन बेर बेर अहाँ सब जानकारी करबैत आबि रहल छी जे अहाँ सब शुक्र शनि और रवि के 4 से 5 बजे धरि देखै छी कार्यक्रम। और कार्यक्रम के किछु अपने मजा रहल अछि, तऽ अहाँ सब 4टा भाषा के गीत संगीत सब देख सकै छी और अपना साथी संगी सबके डेडिकेट कर सकै छी और जो कोनो शुभकामना संदेश रही बर्थडे या विवाह शादी के सेहो दऽ सकै छी अहाँ सब कार्यक्रम मार्फत। और एकटा बात छै जे हमरा सबके स्टूडियो के लाइन खुला रहल अछि, तऽ अहाँ सब कॉल करके हमरा संगे बातचीत कर सकै छी 041 5 30 601 पर। तऽ जरूर अहाँ सब एक बात आरो जानकारी करायब अहाँ सबके जे अहाँ सब कॉल करै छी तऽ टीवी सेट के प्लीज वॉल्यूम म्यूट करके कॉल करब, केला तऽ हमरा सबके अहाँ सबके आवाज़ टकराइत रहे और दुनू आदमी के आवाज़ टकरेला के बाद बातचीत होबे में कनिक अफियारो होइ छै। तऽ अहाँ सब जो कॉल करै छी तऽ टीवी सेट के वॉल्यूम कम करके या तऽ वहाँ से दूर भऽ जाके फोन करब और एकदम से कार्यक्रम इफेक्ट कॉल में अहाँ सब फुल्ली मस्ती लऽ सकै छी 1 घंटा धरि। लेकिन आब बेसी बकबक हम कऽ लेली ने, अहाँ सबके पीत लहरी तऽ कतेक बजै छै हम जरूर हम नहि बाजब। आब चलै छी गीत संगीत देश, तऽ चलै छी फेर से अहाँ सबके सेवामे नेपाली गीत से मनोरंजन करा रहल छी। ओके, गीत के बाद पुनः स्वागत है अहाँ सबके कार्यक्रम इफेक्ट कॉल में और साथ ही कार्यक्रम इफेक्ट कॉल में हम सब लास्ट लास्ट this चलि आयल छी और जब अहाँ सब लास्ट लास्ट this बातचीत करे चाहै छी कार्यक्रम में तऽ कऽ सकै छी। हमरा सबके स्टूडियो के लाइन नंबर वएह रहल है जे स्क्रीन पर आबि रहल है। अखन कोनो मित्र छथि कॉल पर, चलिए हुनका संग बातचीत करै छी। हेलो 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 हेलो, नमस्ते। नमस्ते जी, कतऽ से बाजि रहल छी अपने? हम जनकपुर 24 से। जनकपुर से, ओके। जे अपने के शुभ नाम की रहलै? युवराज नंदलाल। युवराज मंडल? युवराज नंदलाल। युवराज नंदलाल, ओके। युवराज नंदलाल जी, काफी अहाँ के लंबा नाम रहल अछि। और चलो की छै हाल खबर तऽ युवराज जी अपने के? एकदम ठीक। एकदम ठीक छी ने? आ की सब भऽ रहल छी तऽ अखन? अखन पढ़ाई तढ़ाई। पढ़ाई तढ़ाई तढ़ाइयो होइ छै? पढ़ाई तऽ बुझली हम जी। ओके, कहू जे कार्यक्रम में कोन गीत आइ फरमाइश कर रहल छी? जी, कार्यक्रम में कोन गीत सुनना चाहबै अहाँ? हल्ला हल्ला में माया बसियो। हल्ला हल्ला में माया बसियो। ओके युवराज जी, और कार्यक्रम में किस क्वेश्चन रहल, इस क्वेश्चन this चली जी। और रतनधो रोग कोन विटामिन के कमी से लगी छै? जी क्वेश्चन के आंसर नहीं था छै। नहीं था छै तऽ गीत डेडिकेट अहाँ कऽ लिअ जे अपना साथी संगी सबके किनका सबके सुनाबऽ चाहबै। सबसे पहिले अहाँ के धन्यवाद। आ हम तीन वाला संपूर्ण साथी के चल फोन करते के लेल बहुत बहुत धन्यवाद अपने के। और साथी हम सब गीत संगीत में अपना साथी संगी सबके डेडिकेट करे चाहै छी तऽ कऽ सकै छी। अखन फेर से कोनो मित्र छथि हमरा सबके साथे, तऽ चल इनका संग बातचीत करै छी। हेलो। हाँ हेलो। हाँ हेलो, नमस्ते। नमस्ते। कतऽ से बाजि रहल छी अपने बौआ? जनकपुर धाम, विश्वकर्मा चौक। जनकपुर धाम विश्वकर्मा चौक से। अपने के नाम कहबै? दुर्गेश झा। दुर्गेश झा, के छै दुर्गेश बौआ, हाल खबर अपने के? ठीक छै। ठीक छै, स्कूल से चलि एलियै? हाँ मॉर्निंग। अच्छा मॉर्निंग में रहै छै स्कूल? नहीं हमरा लागल कि अहाँके स्कूल इवनिंग में रहै छै। एकदम पढ़ाई लिखाई केहन चलि रहल छै तऽ? ठीक ठीक। आ दुर्गेश बौआ अहाँ से क्वेश्चन पूछब हम जे विटामिन अहाँके रतनधो जे रोग छै ने जे रातिमे नहि देखै छै, ओ रोग कोन विटामिन के कमी के कारण से लगै छै? Vitamin A. Vitamin A, okay. ओना आंसर कतेक राइट रहलै जे कार्यक्रम के लास्ट में पता चलत। अहाँ कहू किनका सबके याद करे चाहबै गीत में? दुर्गेश जी हेलो। हाँ लाइक बोले साथी के फोन शायद आवाज हुनकर गुम भऽ गेल छै, डिस्कनेक्ट सेहो भऽ गेलै फोन। और कभी तऽ कार्यक्रम के लास्ट लास्ट हम सब चलि आयल छी लास्ट दिस। तऽ लास्ट दिस अहाँ सबके इहे कहै चाहब जाय कि कार्यक्रम में जे क्वेश्चन सब छलैया, जे क्वेश्चन के आंसर ओना दुर्गेश जी सही में विटामिन ए जे आंसर देलकै वएह आंसर रहल अछि। जे रतनधो अहाँके लगै छै जे विटामिन के कमी छै ओ विटामिन ए रहल अछि। और तकर बाद अहाँ सबके जे पूछले छलियै जे एकटा गाछ एक दिन में कतेक केजी ऑक्सीजन दै छै, तऽ ओकर आंसर रहल अछि अहाँके 2.6 केजी। एकटा गाछ अहाँके 2.6 केजी ऑक्सीजन एक दिन में दै छै। और एकटा अहाँके क्वेश्चन छलियै आरो पूछले जे अहाँ सबके जे 3टा मुटु होबेवला जनावर के नाम की छै, तऽ उ जनावर के नाम छै अहाँके ऑक्टोपस। जरूर अहाँ सबके तीनू क्वेश्चन के आंसर पता भऽ गेल हैत। तऽ ओके अहाँ सब आइ जते साथी हमरा कॉल करके साथ देलियै हुनका सब गोटे के बहुत बहुत धन्यवाद। और जते साथी सब फोन ट्राई के लिए फोन नहीं लागल हुनका सबके बहुत बहुत धन्यवाद जे अहाँ सब फोन ट्राई करै छी, खुशी लगे अहाँ सब एनाहिते फोन ट्राई करते फोन लगबेटा करत। और जते दर्शक वृंद सब कार्यक्रम देख के सपोर्ट करै छी उनको सब गोटे के बहुत बहुत धन्यवाद। 1 घंटा धरि टेक्निकल ईयर से सपोर्ट केनिहार मित्र दिलीप जी के सेहो बहुत बहुत धन्यवाद दैत कार्यक्रम के लास्ट में गीत छोड़ित अहाँ सबके लेल हम पुष्पा कार्यक्रम इफेक्ट कॉल से विदा चाहै छी। अहाँ सब देखैत रही अपन टेलीविजन। नमस्ते, नमस्कार।